गै बुच्ची, कनि चिट्ठी लिख दे बाबू, ओहि टोलमे एगोटा जाइ छै। ये मैया, परसुए तऽ लिखने छलहुँ। गै बुच्ची, ओ तऽ पोस्टकार्ड रे, ओ तऽ कुशले क्षेम भरि जाइ छै। कनि तौमे लिख दे बाबू, कनि कनि पेटक गप सब बाबू लिख दियौ। कहियौ जल्दी जल्दी। लिखू लिखू लिखू। चिरंजीवी बीरू, हम सब कुशल से छी, अहाँके कुशल राधा कृष्ण जुगल जोड़ी से मना रहल छी। आगू बात समाचार जे अहाँके पठायल सामान हमरा प्राप्त भेल। सब सामान बड्ड सुन्दर छलए। आओर सब समाचार एना अइ जे भैरवा कातमे एहिबेर धान नहि भेल, बाढ़ि आबि गेल छलए, दहा गेल। चौधरी वलामे खढ़े बिका गेल। अगता गहूँम छीटल गेल, ओ गहूँम एको मोनके कट्ठा नहि भेल। भोला गाछीमे मसुरी खेसारी छलए हन, सबटा अखटे मिसिया भऽ गेल। खेती बाड़ीके समाचार बढ़िआँ नहि अछि। कटोरिया गाछीमे आलू छलए, ततेक बानर उकठ केलक जे 2 बोरिया आलू कीड़ी सन सन भेल। भैरवा कातमे जे उपरका छलए 10 कट्ठा, ताहिमे अहाँके एखन मूँग बड्ड सनगर अछि। देखियौ जे की भगवान करै छथिन से अहाँके तखन अगिला चिट्ठीमे हम लिखब जे कते मूँग भेल। आ सपेगरामे बैसक्खा तरकारी अछि, एते टटा खीराके सजमनिके ओ बतिया सब एखन निकलल अछि। आओर किछु लिखबाक यऽ? गै हम बाबू, जायब खेलै लए। गै बाबू, खेला बादमे बाबू, खेलाब, कनि मोन पाड़ै छियै बाबू। लिख दे, लिख देलक सबटा? हँ, लिखलहुँ सपेगरा, आब सब किछु भऽ गेल। सब किछु लिख देलक? हँ। हे हे, हैया कनि अपन बेगरता तऽ लिखबे ने केलियै। हैया लिख दहक नीचाँमे जे हमरा लग 2टा नीमवला साबुन हरियरका आ ओ ठण्डा बनफूलके तेल आ 500 टाका चोरा कऽ अगिला महीनामे से गगन अबै छै तकरा दिया पठा पठा देब हमरा। हँ, भऽ गेल। कहियो के बुच्ची, कहियो के जे बाबूके जे पाइ देबै तऽ ओहि आदमीके 500 हमरो लए चोरा कऽ दऽ देबै। बड्ड किछु किछु रहै छै बाबूके, की कहब, ओते पुरुख पातके कहल जाइ छै। अच्छा, हम जे भऽ गेल, आब जाउ हम। गे बाबू, भऽ गेलै ने गे? एखन आब तू जेबहक, फेर मोन पड़ि जेतै। तहन हम नहि लिखब, हम चलि जायब आब। हँ, सएह देखक ने। हँ, शरीर पर ध्यान दे बाबू, नीचामे लिख दही। अहाँ शरीर पर ध्यान देब, अहाँ गामक चिन्ता नहि करब। खूब नीकसँ खाय पीब, अहीं पर हमर ध्यान अइ। आ दुर्गा पूजामे एहिबेर गाम एबे करब, एहिबेर दुर्गा पूजामे गाम एबे करब। लिख देलहुँ, हम जाइ छी, भऽ गेल। गै बाबू, आब की कहबो एखन। अच्छा, मरि दहक, मरि दहक, फेर मोन पड़तै ने। हे, भने 2 अक्षरके पढ़ल छै, इसकुल नहि गेलहुँ, 2 अक्षर नहि अइ तऽ बुझै छियै जे बाबू अहिना खूब पढ़ू लिखू, खूब आशीर्वाद दै छी, अहिना जुड़ायल रहब, नीक घर हैत, बर हैत। गै बाबू, चूल्हा बर्तनमे लागि गेलियौ, 2 अक्षर नहि पढ़लियौ, आब बुझै छियौ। मरि दहक, मरि दहक, खूब भगवती नीक करब, भैरव बाबा आनन्द राखैत, धने धन सब लिअ। खूब नीक हैत। 2 पेज भऽ गेल। हँ, हाथ दुखाइया हमरा। मोड़ि दियौ, मोड़ि दियौ, मोड़ि दियौ। गे बाबा, अहाँके तऽ बड़ सुन्दर अबैया, एना कऽ सुन्दरसँ मोड़ि दियौ, मोड़ि दियौ। ओहि टोलमे जाइ छथिन ने, ओकरा दिया पठा दियौ। पोस्टकार्डमे कोनो गप अँटै छै गे बाबू? ओतऽ कुशल क्षेम खसा दै छियै। देखऽ, एकटा गप बिसरि गेलियै जे कनि जल्दी जल्दी चिट्ठी लिखतै, जल्दी आब छोड़ियौ ने आब। जल्दी जल्दी आगू चिट्ठी चिट्ठी लिखतै। हम जहाँ लिख कि देब। डाक तीन अबै छै कि दौड़ल जाइ छै चिट्ठी। हमरा कहै छै अहाँके बेटा देत, हम अपने ने दऽ देब। से कहै बाबू, ऊपरेमे लिख देबही? न, ओ नहि लिखल जाइ छै ऊपरमे। गे बाबू, एहिमे बीरू लिख दियौ ऊपर ऊपरसँ, तखन ओ चिट्ठी वलाके मिझर तिझर भऽ जेतै। लिख दियौ, खूब नीक है, खूब खूब भगवती जुड़ायल। लिअ, भऽ गेल। खूब जुड़ायल रह, खूब आशीर्वाद दै छी।